रे बा बाप गैर में लेने हो जे हक में तेला या की भेलो रे साला दोस्त छै कि दुश्मन अभी तक तो नहीं मारल को हन लेकिन देख हमर दिन बड खराब हो दिन खराब हो तो सही में आइ बुझा मार लेत अरे साला खुल के बाज ने तोरा दिक्कत की हो अपन मुसीबत तोरा की कहियो हम बाबू भेजे छले कॉलेज तऽ पिए छलिए गांजा आ बाबू भेजे छले ट्यूशन तऽ ले छलिए माजा आ वएह के ने गैर फार हमरा भऽ रहले साजा जो रे साला एके मतलब तू एग्जाम ठीक से नहीं देलही ते तो तोरा बाप गैर फाड़ने हो बेटा देख दोस्त तू ही तो एगो हमर सहारा छै जे हमरा बाप से बचेबे दोस्त कोनाहितो कोशिश कर दोस्त। सुन रिजल्ट के बात छोड़ बुझली पहले गांजा पिए छी दुनू भाई आ तकर बाद तोरा बाप के केना हैंडल करबो से हमर काम छै चल साला ओ ढिगाई भाई हम्म कहाँ चल देलहुँ अरे की कहियो भाई 10 कठवा तोरे गाड़ी से काल्हि का दो तोरे बचवा का दो केन छलैया तो रोपि तोपि देलियै आ बिया कनि कम पड़ि गेलैया 2-4 गो माटी सोचै छियै जाके खेत में उखाड़ि दी। और सब कह सब बढ़िया ना? और सब ठीक ठाक है। सुनलियै कि अहूँ के लड़का 10वीं में एग्जाम देलक यौ? हाँ यौ सरकार 10वीं के एग्जाम तऽ देलकै ये। ओना तऽ पढ़े लिखे में ठीके ठाक बुझायल, एम्हर आम्हर नहि देखलियै, लेकिन तखन देखियौ अब की पढ़ने है की नहि पढ़ने है, ओ तऽ रिजल्ट के बादे बतेतै। ओना अहूँ के लड़का के तऽ रिजल्ट छल, की भेलै यौ, पास की फेल? हमर बेटा के बात करै छी, हमर बेटा तऽ जाय जाय कऽ देलकै, हमर सीना चौड़ा कऽ देलकै। वाह, बड़ी खुशी के बात। गाँव में जे कोनो ककरो धिया पुता अव्वल नंबर से जे फर्स्ट अबै छै, कोनो भी परीक्षा में कोनो भी रिजल्ट में जे बढ़िया अबै छै तऽ मन खुश भऽ जाइ छै यौ। समाज के बाल बच्चा सब आगा बढ़तै तब ने समाज आगा बढ़तै। ओना देखियौ हम ओकरे खोजै लए जा रहल छी, हम अपना बचवा के कि सबेर सकाल चल रिजल्ट देख ले की भेलै की नहि। हमरा तऽ बड मन में ललसा लागल ये, बेटा अगर पास हेतै तऽ 1.25 किलो मोतीचूर के लड्डू रानि कऽ आ देवता मैया के चढ़ेबै। ओना अहाँ जाउ, हम कनि जा रहल छी, कनि देखै छियै छौड़ा कतऽ छै। ठीक ठीक ठीक। अगर बेटा पास नहि भेलै तऽ नाक कटि जायत। ओ ढिलवा भैया, ओ कथी बड़बड़ाइत जाइ छौ? अरे बौआ की कहिया, बड़ा दिमाग में टेंशन है। देखो एहो गाँव में जते बच्चा सब 10वीं के परीक्षा देल छलैया सबके रिजल्ट आबि गेलै। हालांकि भगवान कृपा से एको गो बच्चा फेल नहि भेलै, सब पासे पास है, किनको कम नंबर एलै किनको ज्यादा, लेकिन जा जा भेलै। लेकिन हमर कपूत नहि रहा, पता नहीं सार केम्हर भागल ये तखन से ताके। तोरो बेटा के रिजल्ट आयल होता? आबि गेल होता रिजल्ट? अरे आयल तऽ होतै, लेकिन आखिर रोल नंबर बतेते ना कि रोल नंबर की है, तब ना हमहूँ ककरो से चेक करबेबै बौआ। आँय? हम ही चेक कऽ देबो, ओकरा पकड़ के नहि आबो। एगो ललका टी शर्ट पहिने छलै, एगो पियरका टी शर्ट, शायद एनिये माथे गेल। हाँ, हाँ, पियरका ओनिये, टी ओनिये शर्ट गेल पहिने हन। है, ई सार पियरका टी शर्ट पहिने। पकड़ के नहि आबो। केम्हर गेलै हो? एहि माथे गेल, पकड़ के नहि आबो, हम चेक कऽ देबो, 2 मिनट के काम है हमरा तऽ। ई बान्ह पर गेलै कि ऊ बान्ह पर? अहाँ माथे गेल हन, जाना देखा। खरहोरि तरफ। हाँ, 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 हाँ। आर ऊ बाप, जा, जा, जो जा। बतावा ता, आई ऊ बाप नंग रहते आ बाप के कहते बाबू रिजल्ट आवे वाला है, चलो तू सोनकी से चेक करा दा, दरभंगा से चेक करा दा। ऊ खरहोरि तरफ गेलै हन। हाँ, नहीं, पास होबे करता, चेक कर दे, बता ना। हमर दिल में बड़ धक धकी भ रहल हन, बाप रे। हे, पास होता। एगो बात कहै छियौ, मोटका डील वाला जे ह, तब पेट वाला जे ह, ट्रैक्टर वाला भैया, ओकरो बेटा कहाँ गेल? बाप रे बाप, बढ़िया नंबर से पास भेलै हो। साला पास भऽ गेल। ओ सार तऽ कहियो पढ़ै नहि छलै, कहियो नहि देखलियै। हैं? स्कूलो ट्यूशनो त्यूशनो स्कूलो तिस्कूलो कहियो नहि देखलियै। कहै कि जा जा कऽ देलक, सीना चौड़ा कऽ देलक। हमर पेट अगर फैल भऽ गेल तऽ काटि फाड़ि देबै सार की। हाँ। पास होता, पास होता, जा, जा। तऽ जा, सुनो नहि, ना। नहि, नहि, हम एते छियौ। एते रह, हम पकड़ने लेने आबै छियौ। तुरंत नहि, नहि, जा। आबै छी। ये फेकना छै रे, रे, रे। ये फेकना रे, कहाँ गेलै पान? तो रे फेकना। अरे सार, तोहर बाप आबि तोरा गैर फाड़े ले, साल हमरा जा दे आप। दोस्त रुक ना। नहीं साल, नहीं, नहीं, रुक ना, तू दोस्त। अपना बाप से गैर फरवा साला, हम चल लियो। दोस्त, रुक ना। घर पर जाब तऽ तैयो धरा जाब। दे दे तोरा हम डोने भोने ढूंढै छियौ आ तू एतऽ बैठल छै। हैं साला 3 बाजे वाला है, रिजल्ट आबे वाला छलौ ने रे। रे उठ ना, गैन में की तोरा पेनी छटक गेलौ हन? हैं सब मुगला गेलौ की? जतऽ बैठ जाइ छै बैठले रहै छै, कपूत नहि रहै। अरे सब छोरा सबके गाँव में रिजल्ट आबि गेलै हैं आ तोरा रिजल्ट के फिकर नहीं हो, पास होले कि फेल होले। हम बता त सुबह से जे छै से ढंग से हम दाना पानी नहीं खेलब। बेटा पास हैत, बेटा पास हैत, हमरा तऽ लागैया कि बाप के गैर में पास हैत। अरे फिकर नहीं हो, चल सुन, दरभंगा जाय ला नहीं। ओना एतऽ की करै छली रे? बैठल छलै ओनाहिते। ओना दे। नहि कोनो बात, बैठल। माथर चुहार देवदास बन रहा है। बैठल छलै बाबू, देखो। बोसंडी वाला। चलो दरभंगा सुन की नहीं जाके है, ये देखिए राजा जी। मिल ला। हाँ, मिल है। ए, तू अपन रोल नंबर बोलता। घुच गाछ घाच घिच गाछ घाच। चौका नहीं रही जा, रोल नंबर तब जो ये का नंबर। अच्छा, रुको। देखो। देखै छियै। की भेलै हो, बाजे ना, मुँह एना किया करै छ? कहिया भैया, तोर आस के तऽ खोछा बांस भऽ गेल। खोचा हा बांस? अरे खोचा हा बांस छोड़ा, पास भेलै कि फैल भेलै से बताब ना। पास की तऽ तेहन नंबर लेलकऽ ने जे ने निफी जोकर ह आ ने सार पोतही जोकर ह, तऽ पूरा सत्यानाश कऽ देलकन, बुझलह? अरे सत्यानाश कऽ देलकै, अकर उज्जवल भविष्य है कि नहीं है से बताब ना हो। ई पूरा एकदम खत्म भऽ गेल, अगर भविष्य पूरा अंधकार में नहीं चल गेल हन। हाँ। ए, देखली को बात कहै छ, ए हो, एक बेर हमर बेटा 10वीं में फेल भऽ गेलै तऽ तू की सोचै छ अकर भविष्य खराब भऽ गेलै? ई गलत सोच है तोहर। अरे एहि बेर फेल भेलै तऽ अगला बेर अगेन से जोर लगा के परीक्षा लिखतै है बेटा, अगला बेर पास हेतै। तू की सोचै छ हमर बेटा के भविष्य ई परीक्षा 10वीं के परीक्षा मतलब जे छै से घोषित करतै आ ओ निर्णय करतै कि हमर बेटा के भविष्य उज्जवल है कि की? अरे जा जा जा। बेटा के सही से समझेबै हैं, सही से समझेबै, अगला बेर सही से परीक्षा लिखतै, गेन फार मेहनत करतै आ अव्वल नंबर अनतै, अनबै ने बेटा? हाँ, बाबू। तो चल बेटा, आई तो तोरा स्वागत कर। हाँ। कोई दिक्कत नहीं बेटा, जा, है ना? जा। होइत रहे बेटा। मेरा जो है सो सीना के चौड़ाई कम कर दिया है। इधर आओ, आज तोरा हम बोर्डिंग में बांध के हाथ रख। माथर चुहार नाम बर्बाद कर दिया भसंडी के बेटा, कंपनी बाहर करो। आइ ढिरबा भैया अपन बेटा के गाड़ फाड़ि देते। ओह, सार के ठीक करे अपन कपूत नहा बेटा के एनाहिते मारो, साला गांव के नाम खराब कर देने। ठीक के ने सार के? बाबू हो, मैं गए, बाबू हो, मैं गए, बाबू हो, बाबू।